जते खाय ला दै छी तते पोदराइए। कहलिए कते आलू बनाओ? कते बनाओ, जते सब बना लो, कते बनाओ। मोगिया हबा कहाँ के कमाई धमाई में शौक ही नहीं हबा, घर में मोगिया हबा लेखा तू एना केला करी छे। आलू आ यारो कथी सोयाबीन के तरकारी खबी रात में? नहीं, हमले बना ना बनाए। अहाँ के तो कोनो बात कही तो घर में तवा जका धीपल रहे छी। तो हम केला रहो ठंडा है खुआ ना कथी उमर तो किछ लिखो ना। सुनू ना एगो बात कहै छी। ए बोलू ना, हे ये हे ये कहने रही हो कथी? हम कते अस्थिर से बजै छी, यहाँ कते जोर से बजै छी। तो नहीं बोलू, कमा के धरे छी जे नहीं अस्थिर से बोलू। खाली बैठू ना। ए केला फेंक देलिए गई में, गई में कमाई में तो घून आइए आ चिकने चिकने आलू के फेंक हेबो काट काट के। केना ठुनका रह छी चलबित? ठुनका नहीं चलबे, बाप के माँ के माँ के धइले हो तेने जियान करी हेबो। कहि दै छी बाप पर ना जाओ तो त बाप पर नहीं नहीं, हम अहाँ से झगड़ा करै छी जहाँ खाली बाप दादा करै छी। झगड़ा से कम कर घर में बैठ के खाइ छी से। तो कतऽ जाओ? के ना घर में बैठ के खाइ छी, के रोड पे बैठ के खाइ छी? ठूस ना हम तो हकार पेट में मच गेल त खाइबे नहीं, ठूसबे नहीं घर में बैठ के। कमाई में तो घून लागि गेल। त कमाई ना छी, घर के सब काम के करिए? त हम कहाँ कहै छी यहाँ के जे घर के काम करू, हम त कहै छी कमाई जाओ। त हमरा बुते बाहर के काम ना होतो। त हम जाओ कमाई बाहर। हम कहाँ कहै छी? चुपचाप जाओ कमाई। हम किछु नहीं, बुझै हम जतऽ यहाँ रहब ततऽ हम रहब। अरे भौजी केना हल्ला करै छै अहाँ सब? देखै नहीं छियै, कहै छी कमाई जाय लगी त ओते हमरा पल्लू में बान्हल। गई हमरा कथी ओकरा समझाबी ना खाली। ठीके त कहै ह, खाली घर में बैठ के खाइ छै, हाँ। कमाई जेबै से नहीं ओते होता। दिमाग नहीं चलो, ठीक है त कहै छ। ओकरा के बात छियै। मेरे पैर ले ले दू अच्छा त जे अथी करे भले कि ना? अहाँ से नीके है। हमरा से कथी त मूर्ख के मूर्ख के अगल बगल में कोठा के घर में है त अगल बगल में हम कथी करेगा? अभी जे हमरा ओकरे बात सीख सीख के जे मनुष्य सीख। हम पूछी छी अहाँ कैला रहै छी खिसिया? कमाई नहीं छी ताहि लागी। कमाबै, अहाँ टेंशन कैला करै छी? बाहर जेबै त झगड़ा नहीं होता। बाहर जेबै त झगड़ा न होती, छौरी कहि दो छी बीच में नहीं बोल। घर में नहीं सब बैठल त कथी झगड़ा त हाँ, होबे। घर में नहीं बैठे तो चौरी बजा बैठे। ये ते आदमी विदेश गेली कमाए, कत कत गेली कमाए, हम एकरा घूम लागि हम गेलै। जाबै। त कहिया? समय होय दियौ ना। कहिया होती समय? होतै, दू चारि गो धिया पुता भऽ जेतै त जबै। हां बाप। अब ओकरा खियाती के कि रोड पे फेंकबिही? ए खियाते के ससुर लगन से लबै। त लाबी छै त ओतै से। आ धिया पुता भऽ जेतै लबै। कोढ़ी नहीं फुटतौ तोरा हाथ में मांगे। भौजी कते बजै छै एकरा पर? हां कही ना। नहीं बोली, गोर आरती उतारी एकरा। निकाल दू घर से। हां। गई छड़ी गई देखबे। कथी देखबे? निकाल दू घर से। कथी जे हम सामान सीख से निकाल देते घर से। सामानो सब बदर छी। कोई देखी ओते कैला यहाँ खिसियाई छी से कहू त देखी जे केकरो घर में होय छी हर हर खटखट। आ देखी त ककरा घर में से नहीं गेली विदेश कमाई? हे विदेश कमाई गेली त उ सब त कहि जी ना, उ सब से सनका ले त विदेश कमाई गेली। हां कि जे कमाई जे सनकले, ए घर में बैठ के मौगी लेखा फकरा करे से नहीं सनकले। हम नहीं जब आर्टिस्ट है तेरा ई घर में। हम नहीं जब विदेश विदेश कमाई कहि दै छी। केना जाइबे? गोर में कोढ़ी फूटि गेल। आ कहि दै छी बात बात हम तोरा ये कहि छी तू हमरा रे नहीं कर दिया पुता जका। त रे नहीं करियो, उ त उहे इज्जत खा दै छै कनका। जो सो अरोसनी परोसनी रह जी ओहिना ते भीरल। आ ई औरो रह जी बात सुना के रह जी उ औरो रह जी टोन मारी। छियै त मूर्खा बा। आ तू पढ़ल लिखल छी त कहाँ कलेक्टर भऽ गेल छै? त कलेक्टर के ना होतै, यहाँ घर में लागल छी त। हम घरे में रहबो, घर से बाहर नहीं जेबो कहि दै छियौ। नहीं जेबै? नहीं जेबो हम। आ एगो बात कहि दै छियौ हम अहाँके। हाँ। आ नहीं जेबै अहाँ कमाइ ना, त यहाँ के छोड़ के हम चलि जायब। ए, छोड़ के चलि जाइ छै त हमहूँ तोरा जोरे चलि जेबो। कतऽ? ससुरारि में? जतऽ जतऽ तू ततऽ, हम नहीं रहबो अकेले तोरा बिना कहि दै छियौ। हम नहीं रहबो। ना जेबी तू विदेश? हम नहीं जेबो। त ठीक है, हम केना नहीं चलि जाइ छियै एकरा छोड़ि कऽ। त तू रुक ना। गे छोड़ के समझाबी ना। हम कथी कहिया? ठीके त कहैया तोरा विदेश जाय लगी। हे, कमाए लगी तू हमरे पर भगले कि ना? देखी त एकरे भैया के अहाँ से छोट है कि ना? आ गेल ही कमाए त कोठा बान्हि लेलकै। त ओकरा बिगड़ा तब छोटी तो छोड़ दियो, ओकरा त बियाह ना भेली त गेलै। आ तोरा त बियाह भ गेलै त तोरा नहीं जाय के पड़ी है। जबै समय अति त जबै। जाय है जे लाठी पकड़ के हिल हिल करे तहिया जाय है। अभी समय नहीं पड़ल है हमरा। हां एकरा समय पड़ल ओकरा है। सबके त समय पड़ल त विदेश गेल है। अहाँ के कोन हवा देखै छी वा टूटल फूटल घर। हमरा नहीं है, हमरा ससुर के है ना, ओतऽ से लबै आ खबै। रे कढ़ी वाला शरम नहीं लगी तोरा रे? कथी के लाज? ससुर से तू मांगे छे, भीख मांगा। हां, ससुर से के ना मांगे है? कोई देखा के मांगे कोई चोरा के मांगे छे तो भीख मांगा भौजी के खाना बनाइए के नहीं दू खाइबे नहीं करते देखी छी केना एकरा खाय ले गे जो अपना घरे हट जा सब सुनू ना तेरी के इमर आप से कहै छी गे गे तू पढ़ल लिखल छै बौआ तू समझबही हम कनी समझे मान ले हम तोरा एगो बात कहै छी हम घर में नहियो कतौ कमाई धंधा करै छी तऽ कम से कम घर के रखबारियो तऽ करै छियै घर में कथी सोना चानी हो जे चुरा लेतो जे घर में सोना चानी रहे न देखै छियै समय कते खराब भऽ गेलै न देखै छियै टोला मोहल्ला में कुंडल लगा के छोड़ा सब जे हुलबुल हुलबुल कुत्ता जकाँ करी तो हुल हुल बुलबुल वो करी कि तो अहाँ के कथी जड़ी है करी आज फटैया हमरा हुलबुल हुलबुल कर दे जे रहिए सीधे दिल पर दिल पर आरी चली छियै तो सन कहबा रे करही बा सनकाहबा नहीं छी हम कह दे छी हमरा दिमाग में तो उहे घुसल हो हाँ उहे घुसल है खाइ के लागी नहीं जाय छ तू है त कथी के लागी जाओगे नहीं नहीं कथी के लागी जाओ हम तू कमाए जेबे तो अपना से मतलब रखबा दोसर से मतलब ए, रखबा छोड़ दे हे कह दे छी ओते बुधियारी नहीं देखो हमरा और बुधियार बनल छै दू अक्षर पढ़ लेना बुझी कथी ए, रे करही बा रे रे 5 साल में तो भागबे नहीं कैलियो ये अब कहां से भाग जाबू तोरा से बात बात में एना केना सोचित रहे छ तू विश्वास कर देखै छियै कते संखालू है देखै हम छियै कि नहि? संखालू देखालू कथी हम तोरा छोड़ के न जेबू कतौ मौगी कह दे अरे के मतलब तोरा विश्वास नहीं है भाभी पर जे विश्वास है तब ने एकरा जोरे बियाह के छोड़ू तू सब तो तू विश्वास पर तो दुनिया टिकल है ना तो तू विश्वास करबा तब ना विश्वास पर टिकल है कत विश्वास पर टिकल है की कत टिकल है कत तो अपने दिमाग में आब कहै छ भाग जेते भगा के ल जेते तो अपने दिमाग में भरले छ ना ई हां हम कहै क्या छी करै छ हम शंका कथी जे समय है जे समय बीत जाए कुंडल वाला सब ना देखै छी सार से हुलबुल हुलबुल रहै छै भोर भिनसर सार है आर चीज कथी के छड़ी आरो ओकरा अगाड़ी बढ़ गेलै से नहीं देखाया कह दे छियौ ज्यादा जे हमरा घर में जे तू झगड़ा लगे त बाप के जाके कह दे हम उ कथी के झगड़ा लगबे हम झगड़ा लगाबै छी हां कह दे छियौ अपन बुद्धि अपने भाई के जाके लगे दू अन्ना के बुद्धि दे से नहीं लै छी कोर फुट्टा त अपना बाप बेची जो भंटा कन्हा ना देखी जे बाजार में आ तो ओना केना करै छ करबू ना है ओकर बाप तऽ सेहो कन्हा भंटा बेचे अहाँ कथी बेचै छी हम कैला कन्हा भंडा बेचू हन पिलुआ वाला कैला बेचू कोर फुट्टा कहा के केहन के खानदान में चले नहीं नहीं हम पूछी अरे छी तोरा दिमाग नहीं है लेकिन सुन ना गे बेगर दिमाग के एते बड़का भगले एकरा से हम बियाह कर लेलिए देखै नहि छी कते दिमाग है दिमाग लऽ कऽ घुमल घुरिए हां केहनो छी त तोरा बाप से ठक ठक के खाइ छी बेगर दिमाग के गे के आर भऽ जे चल हेब कहिया तक खाइ के खेबा हां जइया देखला हम जीबी तइया आ देखला नहीं देलका तब नहीं देतै नहीं देतै नहीं देतै ना, नहीं देतै ना ए मौगी के छोड़ देबी कथी पागल बजै बनल छी? छी कहली कथी सुन तू तोरी के बचा के लिए छोड़ गई हमरा कहै छी तू जो। तोरा देख के- बढ़िया बात कहै छै त तऽ खराबे लगे अबे नहीं एगो नहीं जाओ हटो नहीं हम जाइ छी अहाँ सब झगड़ू कहै छी ये कहाँ बाबा ये जाओ ना ये कोर फुट्टा के तो उहे मन में हिस्सा आइ के बाद जे हमरा घरे देख लेली छौरी तो बाप के तोरा छोड़ के बाप के बेइज्जती करबू हम हाँ हमरा घरे आबै छै आ कहि दै छी हम हमर बच्चा घर वाला छी हम हमरा चटे रो घर में छी त कथी करे माथा पर धक्का नचियो वही छौरी से जे देख लेली फुस फुस करी तो ठीक न होतो तू नहीं जेब कमाई त फुस फुस करबे करबो तो वो छौरी मौगी जोरे फुस फुस कर ना ते रे करहिवा तम ककरा जोर कर छी रे कर फुट्टा हम सुनै छी एक बात कहू तऽ अहाँके कोन चीजके तकलीफ हबे से कहू तऽ कोन चीजके तकलीफ हबे जे हमरा कहै छी कमाइ जाउ कमाइ जाउ एगो चीज के तकलीफ रही तब ना जे गना दी यो रे करहिवा जे पहले मन जे जरबै छै कैला एतऽ झूठ बजै छै कथी लागी देखी तऽ निमन निमन मुकान में स्नो पाउडर लगेबे करै छै तोरे कमाई हे निमन निमन देखी तऽ नुआ पेनबे करै छै रे तोरे कमाई निमन निमन चूड़ी पेनबे करै छै हट, तोरे कमाई हे तऽ केकर कमाइ रे धान के हमर भाई ए। जे विदेश से पठबै छै जे कैला ओते झूठ बजै छै मौगी कैला ओते झूठ बजै छै गे तोहर भाई त ककर भाई गे धन के हमर सार धन के हमर सार जे ससुराल से आनि दै छियो धमकबै छै कहा दुनू तोहर भाई हाँ कि हमर भाई नहीं है लेकिन तोहर सार भऽ गेलो उड़ कैलो बुझि के हम कहै छियो हम विदेश तिदेश के चक्कर हमरा छोड़ बात बुझ हमरा विदेशे में नहि मन लागत नहीं जेबी विदेश हम ना जेबू कहि नहीं दे जेबी हम ना जेबू चल लियो अपन नहिरा रह के सुने ले सुने ले गे तोरी के भरि राति अहाँ झगड़ा कैलियै बुझलियै आ झगड़ा कऽ के गेली तऽ हमरा तऽ भरि राति नींद नहि होइत रहल कैला अब अहाँ जे सोच कहली ने ओहि बातके हम विचार केली भरि राति हाँ तऽ कथी भेलै फाइनल डिसीजन अब कथी हो जेतै अब चलि जाइ छी विदेश हाँ ई भेलै ने मर्दबा वाला बात तऽ सुनू ने कहि दै छी विदेश तऽ जाइ छी लेकिन हम तीने चारि महीनामे चलि आयब अच्छा 3-4 महीना में चलि आयब हँ ली हम विदेश तब जायब जाब इस धरा उरा फिर गया एजेंट से बात करे पड़ती, वरना थोड़बे थोड़ विदेश चल जाओ, ट्रेन जका के टिकट कटा ले चल जाओ। हाँ जाओ ना तो ओकरे से बात कैनी आ झा फिरते फिरते शंखा तो दूर भेलै। हे भगवान मन दिल लगा दियो ओकरो कोढ़ीबा के। खोलू यार खोलू। बाप रे कथी भनसा रहली बनाबे? नहीं कथी रहली करी त? बैसल छली कि कथी करू, खाली काम करू। बैठू ना एगो बात कहै छी। बोलू बात भेल एजेंट से कि नहीं? सब चीज भ गेल। हाँ ओ कहल कि 15-20 दिन के भीतरी में तोरा फ्लाइट करवा देबो। हाँ नीक भेल। हम वो कहली रे सार सबके 4-5 महीना लगै छै, हमरा 15-20 दिन केला लगबै छी। तो बढ़िया वाला बात भऽ गेलै ना जे 15-20 दिन में पीछा छोड़ब। ओ तऽ अहाँके लागी भेल बढ़िया वाला बात, हमरा लागी तऽ पहाड़ हमरा गिर पड़ल दुख के। आ सुन ना। हाँ हम जाय ला तऽ जेबे करै छी छाती पर पत्थर धऽ के, अहाँ केकरो से बोलब बोलब नहीं। कुछ बीत जाए, सूरज पूरब से पश्चिम भ जाए, चौवन्नी भ जाए तऽ भ जाए, मुदा नमरी न भ जाए। चौवन्नी भ जाए तऽ भ जाए, मुदा नमरी न भ जाए। हाँ एहि के अर्थ कथी भेली? एहि के अर्थ न बुझै छियै? नहीं। हे भगवान देखियौ हंसी मजाक कऽ लेब। हाँ हंसी मजाक कऽ लेब, ई भेली चौवन्नी, आ केकरो जोरे भागब न, ई भेली नमरी। पिताई के कोन बात ये मैम खोल पिताई न त कथी तो करहिला। अच्छा लियो, लेकिन हमर बात तो बुझ गेली ना। जाओ ऐसा। हाँ चौवन्नी भी भजायब ते भजायब, नमरी न भजायब। भाली कि ना सर आ नहीं तो आ नहीं अहाँ नमरी जे भजायली ना तो हम हजारी भजा के चलि आयब। हाँ